परसू हम ओकर दुनू करिकिया बेटीसँ पूछने रहियै कि गे बौआ तोरा माय जिलेबी बनबै छौ तऽ तोरा सबके मोन नहि करै छौ खायके? तऽ कहैया कि मोन तऽ बड्ड करै छै खायके, मगर मायके डरसँ चाटि चाटि कऽ खाली राखि दै छियै सबटा जिलेबीके। ओ छौरी हमरा पिछला साल कहने रहे कि तोरा अलावा हमरा दिल में ककरो जगह नहीं छै, लेकिन आइ आइ ओकरे दिल में जे छै से ओकरा दिल में दुर्गा पूजा के मेला लागल छै छोरा सबके। बात तऽ सही कहि रहल छै। अखने 15-20 टा छौड़ा संगे मीना बाजार घूमे आयल छलै तऽ सब छौड़ा के मारि पीट कऽ भगेलक। ई दुनिया बहुत बेरहम छै यार। हे दुर्गा महारानी न्याय करू, न्याय करू दुर्गा महारानी न्याय करू। छोट बच्चा सबके दुर्गा पूजा में बहुत हरा दै छियै, कहियो गर्लफ्रेंड बॉयफ्रेंड पर सेहो ट्राई करू महारानी, ट्राई करू। खैर लेकिन मीना बाजार के अध्यक्ष तू बने गेला नहीं? 10 टा लठैत जे छै से अलग से मंगेलियै मीना बाजार के लफुआ छोरा सबसँ रक्षा के लेल। मीना बाजार में छौरी सब चाहिए हमरा, बस छोरा सब अपन ऑर्केस्ट्रा देखत जाकऽ, छोरा सब टब्बाक नहीं चाहिए मीना बाजार में। एमे औरत सब वाला सामान सब भेटे छै तऽ एमे छोरा सब की घूमऽ लए आबै छै रो, छोरा सब अपन ऑर्केस्ट्रा देखते। रसियन नटुआ आइबे रहल छै, सुनि रहल छियै। वएह दुआरे तऽ रसियन नटुआ मंगवा रहल छियै। उम्हर छोरा सब ऑर्केस्ट्रा देखते आ इम्हर अपना सब मीना बाजार के छौरी सबके की मतलब मीना बाजार के छौरी सबके ध्यान रखबै से कहे के मतलब छलै, हमर सुरक्षा करबाक छै, हमर ओ कहे के मतलब नहीं छलै। ओना मीना बाजार में हमरो पिताजी के पतंजलि के दुकान छैन, तऽ ओहि में हम सब नया प्रोडक्ट लॉन्च केलिए। कथी? पतंजलि जहर, शुद्ध जड़ी बूटी से निर्मित पतंजलि जहर, सीधे आत्मा को परमात्मा से मिलाए। राव बॉय, सने में सुने में तो काफी हर्बल बुझा रहल छौ। पतंजलि जहर, शुद्ध जड़ी बूटी से निर्मित पतंजलि जहर, सीधे आत्मा को परमात्मा से मिलाए। जहर खरीद रहल छियै, लेबे? तू ही खा ले, तू ही खा ले पहले, तोरे बियाह भ रहल छौ ना, एहिसँ पहिले कि गाँवक लोक सब खैरा चून लगबो। ओना आइडिया खराब नहीं छौ करिया, खा ले खा ले। अच्छा ई सब छोड़, आ ई कह जे अतऽ की कऽ रहल छी तू? तोरा तऽ भेजने रहियौ कचरी मुरही बनबाबै लेल ना, अतऽ की कऽ रहल छी तू? झंझारपुर वाली तोहर पुरना गर्लफ्रेंड नहीं छौ, ओकरा देखलियै सेब वाला फुकना खरीदैत। अरे तऽ छोट भाय लेल खरीदैत हेतै ना यार, ओकर छोट भाय सब सेहो छै ना। छोट भाय लेल नहि, छोटका बेटा लेल खरीदैत रहे यार, हमहूँ देखने रहियै। बियाह कहिया भेलै? अगला दिन। अगला दिन मतलब? तोरा संगे जहिया ब्रेकअप भेल रहो ओकरे अगला दिन यार। हे दुर्गा महारानी, अंडू फंडू झंडू सबके बियाह भऽ रहल छै, लेकिन हमरा लगैया जे हमरा लेल कनिया जनमबे नहि केलै, जन्मे नहि लेलकै बुझैया। भऽ सकैया जनमलो हेतै तऽ दोसर संगे बियाह भऽ गेल हेतै। सेहो भऽ सकैया। हाँ इहो भऽ सकैया, अगर जनमलो हेतै तऽ कोनो जानवर के रूप में जनमल हेतै, जेना कुकुर, बिलाड़ि, महींस, नागिन। सही कहि रहल छौ करिया। सुन, तू इंसान पर से फोकस हटा आ जानवरो सबके ऑप्शन में राख, कोनो नीक जानवर देख कऽ बियाह कऽ ले। अष्टमी से पहले देख लेहिन। से किया? खस्सी के रूप में अगर रहलै तऽ अष्टमी दिन ओहो बलि प्रदान में चलि जेतै, तहन तऽ बिल्कुले स्कोप खत्म। बात तऽ ओना सही कहि रहल छौ। तोहर दुनू के दिमाग सही जगह पर छौ कि नहीं से कह पहिने हमरा। खस्सी मेल होइ छै, फीमेल नहीं। फीमेल तऽ बकरी सब होइ छै यार। पागल अंट संतान सब बकवास केने अछि। जो एतऽ से, जो एतऽ से, दिमाग नहीं हमर खराब करो, ओहिना हमर टेम्परेचर हमेशा हाई रहैया, हमर दिमाग ठीक नहीं रहैया, जो एतऽ से निकल जो, जो भाग। शांत रह, टेंशन नहीं ले। ओना जिलेबी छाने वाली मौगी के जे कोन पर नहीं, मीना बाजार के कोन पर जिलेबी छाने छौ, ओहि मौगी के दूगो बेटी देखलियै छलैया। दुर्गा पूजा खत्म होइत होइत दुनू संगे बियाह के बात कऽ लेबै, एकटा ने एकटा तऽ मानबे करतै यार। लेकिन ओकर बेटी दुनू तऽ बड्ड कारी छै यार। ई अपने कोन गोर छै? बात तोरो सहिए छौ। जोड़ी दुनू के मिल जेतै। हम तऽ रोज जाकऽ 200 ग्राम जिलेबी खाइ छियै ओकरा दोकान पर जे छै से, आ वएह बहाने ओकर बेटी से जे छै से खूब के बात सेहो करै छी। परसू हम ओकर दुनू करिकिया बेटी से पूछने रहियै कि गे बौआ, तोरा माय जिलेबी बनबै छौ तऽ तोरा सबके मोन नहि करै छौ खायके? तऽ कहैया कि मोन तऽ बड्ड करै छै खायके, मगर मायके डरसँ चाटि चाटि कऽ खाली राखि दै छियै सबटा जिलेबीके। राउ बॉय, चाटि चाटि कऽ जिलेबी सब रखने रहै छै बचै लेल। राउ बॉय, वएह दुआरे तऽ मिठास बढ़ल रहै छै, मतलब मिठास कम रहै छै। लेकिन कोनो बात नहि, ओनाहु हम ओकर दुनू बेटीसँ बियाहे करैवला छियै, तऽ हमरा लेल ऐंठ खेनाइ कोनो पैघ बात नहि छै। तऽ घोबै वाली घरवाली सबके ऐंठ चलै छै ओनाहु मिथिलामे, एहन कोनो बात नहि छै। दुनू छौड़ी से बियाह तू किया करऽ चाहै छी? एक्चुअली दू गो घरवाली रहत तऽ एगो कहियो मारि लेत तमसा तमसा जायत आ मारऽ पीटऽ लागत, तऽ दोसर तऽ कम से कम हमेशा बचबै के लेल रहत। आ दुनू मिल कऽ मारऽ लगलो तऽ? सही में यार, ई तऽ हम सोचबे नहि केलियै यार। की रौ, तू सब एतऽ की गवर्नमेंटी केने छै कि मेला ठेला के भीड़ सम्हारबै ग? जाकऽ बहुत भीड़ भऽ गेल छै, जो सम्हार ग मेला ठेला के। एतऽ की गवर्नमेंटी केने छै? हँ हँ काका, जा रहल छियै, जा रहल छियै। एखने मीना बाजार के कनि ठीक ठाक करै छलियै, सामान सब जे मेला जे लागल छै ने, तकरा सबके ठीक करबै छलियै। जा रहल छियै, आब जा रहल छियै। हमरो दोकान लागल छै मेला मे जिलेबी के। रौ उपाय, तू जिलेबी के दोकान खोलि रहल लेलहक? केहन चलि रहल छौ जिलेबी के दोकान काका? बिल्कुल मंदा चलि रहल छै यार धंधा। आइ काल्हि चलि कहाँ रहल छै कोनो धंधा यार, बिल्कुल मंदा भऽ गेल छै। अच्छा। बिजनेस सब हमर एतेक मंदा चलि रहल छै कि आब तऽ हमर घरो वाली बिना जेबी चेक केने कपड़ा धो दै छै यार, एतेक मंदी चलि रहल छै, सोचि सकै छी आब तो। घर वाली के आनि के बैसा दहक दोकान पर आ तहन देख कतेक खूब चलतौ जे छै से दोकान जे छै से तोहर जिलेबी के। जेकरो सबके जिलेबी नहि नीक लागै छै, ओहो सब भीड़ लगा देतौ। एक बेर घर वाली के जिलेबी के दोकान पर बैसा के तऽ देखहक, खूब बिकेतौ, बेच नहि सकबह तते जिलेबी बिकेतौ से। अच्छा, से बात छै। आइए से बस आइए से बैसा दै छियै फेर तऽ घरवाली के संगे संगे दुनू साइर के सेहो बैसा दै छियै आनि कऽ, खूब बिकेतै। देखै छियै केना जमि जेतै दोकान। नहि, जा रहल छियै हम, दुनू साइर के आ घरवाली के आनि कऽ बैसा देबै दोकान पर, ओकर बाद देखै छियै केना नहि चलै छै दोकान, भीड़ लागि जेतै भीड़। ठीक छै, जा जा, हमहूँ सब जा रहल छियै, आब मेला तेला के तैयारी देखै छियै।